घरवैया सब है भरि दिन उपटौने लगबैत रहत साँझ तक तऽ फेर कखन जेतै आब तऽ हमरा दोसरो जगह जाके है। बाप रे, पंडित जी एते खिसिया गेल, एक मिनट रुकू ना, भऽ है गेल तऽ छै। तखन तऽ हम बैसल छी, ओते देर बैसल रहब कि हम? अरे भऽ गेल छै, देखै छी। भऽ गेल छै, भऽ गेल छै। विध भऽ गेल जल्दी छै। करू, हम 5 मिनट में अबै छी। अच्छा ठीक छै, जाउ अहाँ। हाँ। गीत सोहान अपटन लागे रहे, कोन सटोरा में अटन आगर चांदना कोन ने कटोरी में आनन है, भऽ गेल, बंद करू, बंद करू। आब कराबत के है कि हम दूसरा जगह जाउ? दूसरा जगह जाउ हम? सुनै छी अहाँ सब? जाइ छी हम। जाउ। भऽ गेलै। नहि, नहि, भऽ गेलै पंडित जी, एते अहाँ खिसियाबै हमरा दोसरो जगह जाके है ना कि एके जगह बैसे के है? एते खाली खिसियाबै नहि हन लोग। अरे 2 घंटा हम अहाँके ओतऽ बैसल रहब कि हमरा आओर जगह नहि? बियाह करऽ ला तऽ तऽ पंडित जी जाउ, चाय चाय पीबू के जाउ जब तक। आबै जाउ, आब एहि बेर नहि एलहुँ, हम चलि जायब, सही मे कहै छी। ठीक छै, दरवाजा पर अहाँ चाय पीबू जाउ। अब तब चाय पीबै छी ताबे कऽ लिअ। हाँ, आ पानो खा लेब कनि जाउ। ये ए जल्दी जल्दी लगाओ ना त, ठीक है, लगाइ छै पंडित जी, भागि जेतै तऽ। बियाह कराबे जाय के पंडित जी के दोसरा गाँव। उतावला भेल। हाँ जल्दी कर, 1 घंटा से फैले छियै। कखन सुहाग रात भगवान आली। लेकिन दीदी, आ ई नमहर छथिन तऽ नहि किछु कहथिन, हम तऽ छोट मोट सर होइ छियै, हम तऽ हुओ नहि देबै जे दुनू श्यामो के एकठाम हुओ देबै। बड़ छी, एकर मतलब की? हिनकरा तऽ बुझि जैतन, हम दुनू तऽ कथी हमरा बुझि जायत? हमरा यार के दुआ लगाबी चलि देखबै, हम घुसि जेबै बीच मे। हां जो जो तू सब चलि जाइए, लगाओ ने जल्दी। एकरा से पहिले विधवा अपने सब कऽ ले, ओकरा ई जते ओगते आयल छै तते। हे आ सुनू ना, आ नहि हेतै ने तऽ हम घर के कोना मे नुकायल रहबै, एकरा दुनू के सब कुछ देख। हम खिड़की, बाप रे, चल चल जाए दुनू, तू दुनू चल जाइए। हम खिड़की से झाँकबै। आइए मन में लड्डू फूटैया हमरा कुछो नहीं, चुपचाप हम भागि जेबो। नहाय नहाय हुआ तऽ 1 घंटा से लगाबै छै। अरे बमनी जी, की बने कखन जाके? हमरा नहि कुछो, अच्छा देख नै छी मन मन अपना आर के बियाह होइ छलै तऽ मन हुआल रहै छलियै जे ना एक दिन मन देखै छियै मन मे एकदम से लड्डू फूटि रहल छै। जल्दी पंडित जी औगताबै छै। एकरा होइ छै कखन मिल। पंडितवा के तऽ हम देख लेबै, पंडितवा जैतै। पंडित जी लग अहाँ चिंता करै छी, हम सब छी ना, शांत रहू ना। तऽ जल्दी जल्दी और हम औगताइ छी तऽ एक वक्त लगाबै, तल 4 आदमी के लगा देतै, एक आदमी में लागल छी। जखन सिंह सटतै ने देह में एना ना तऽ कहतै कि हटियह ने अपना। अपना सब एना करै छै तऽ विध एकरा खराब लगै छै, देखियौ ना। हे घर वाला टांग हाथ ई तऽ सही है ना, सुन ना, ई तऽ एकरा घरे वाला लग भऽ रहल छै विध की ककरा। हाँ देह में लागै छै हमरा घर वाला। हम दुनू दियादनी एते मेहनत करै छी, पहिले उद्घाटन हमरे आर के घर वाला। पूरा पचा देली। दीदी भैया के कहथिन उद्घाटन कऽ देतै। कहबे करबै सोहाग राति में, बच्चे कहबै कि अहाँ हमरा से बात करू, ताबे कहबै घुसि जाउ। की चुपचाप रहू की करब उद्घाटन तोहार कर लगाई पीने लगाई, हम जाब यहाँ से आब। अच्छा चल, आब अहाँके मोल माइल के सोल साल के ये दीदी तोरी में लगाइयो ना, अहाँ तऽ ऊपरे ऊपरे लगा दै छियै जे की करियै, बेचारी के अंदर होने नहीं, हम जे धोइ में एना। ये तोरी में दुल्हा देखतै, ऊपर में भैया देखतै। अरे नहीं, धो लागल जेतै नहाय ला की? अब तो ना थोड़ी रहते, नहाय ला जेतै। रह दू, मुंह में नहीं लगा, मुंह में हम अपने से लगाए अच्छा से। मुंह में कते सुंदर से लगा दिया आपका, अच्छा से लगेते हैं बानी ठीक कर रहा है। भाई के बियाह में जे नहीं लऽ जइलो से अपना बियाह में लऽ जइते से नहि बुझै छियै। भाई के बियाह में नहीं, अपना बियाह में तो कम से कम लऽ जेतै। की कहलखिन से कहू ना, की कहलखिन से नहि बुझलियै की? आ भाई से पूछै छलखिन जे केहन छै हमर बर, से पूछे। कते झूठ बोलै छै से पूछै छै। भाई झूठ बोलैया, हम बोला जे पूछे इहे एकरा बात करैत रहै छी ये दीदी। हां चलू जल्दी देखियौ आरो तैयार तऽ हे फेर पंडित जी आब तऽ उठा के फेंक देतै सला के। चल बच्चा के अहाँ न लऽ जाउ कल पर। ठीक छै, चल, चल। हम पंडितवा के सम्हारने आबै छी पहिले। अहाँ सम्हारे पहिले।